नमस्कार। मिथिला भ्रमणक सांस्कृतिक संरक्षणक जे ई मिथिला सांस्कृतिक यात्रा हमरा सभक अइ, ओहि श्रृंखलामे, ओहि कड़ीमे एखन हमरा सब अहियारी आबि चुकल छी। अहियारी अर्थात अहिल्या स्थान हमरा सब आबि गेल छी। हमरा सभक ई सांस्कृतिक यात्रा विभिन्न पड़ाव होइत मिथिलाके ओहि तमाम धरोहरके सहेजबाक एकटा संकल्प अछि, जकरासँ मिथिला जे छै से गौरवान्वित होइत अछि। वैश्विक स्तर पर मिथिलाके चाहे ओ सांस्कृतिक रूपे होइ या विभिन्न रूपे जे मिथिलाके उपस्थिति छै ओ वैश्विक स्तर पर दर्ज होइ छै, ओहि तमाम जगह पर जे छै से हमरा सब जाकऽ ओहिठुनका जे वस्तु स्थिति छै तकरासँ अपने लोकनिक हम अपने लोकनिके परिचय कराबै छी। जय सीताराम, सीताराम सीताराम, जय सीताराम। अस्तु, अष्टजाम या नवाह किछु चलि रहल छै, तऽ हमरा सब अन्दर जाकऽ उम्हरो बातचीत करब। चली हमरा सब देखिए की करना छै आगाँ। एखन हमरा सब जे छै से अहिल्या उद्धार स्थान अर्थात गौतम ऋषिके श्रापसँ जे माटिक पाथरक जे मूर्तिमे तब्दील, पाथरमे तब्दील भऽ गेल छलीह अहिल्या, तिनका अपन चरणसँ स्पर्श कऽ प्रभु श्री राम हुनका एक बेर फेरसँ सदेह रूपमे हुनका अनलखिन। इएह जगह छै। हम राजीव जीसँ कहबनि जे एहि दीवारपर सचित्र जे छै से एहिठाम अहिल्याक प्रभु राम, विश्वामित्र, लक्ष्मण एकटा तस्वीर एहिठाम एकटा भित्तचित्र कहि सकै छी सीमेंटसँ बनल, आओर ओकरासँ पश्चिम बगलमे महर्षि गौतमके सेहो एकटा भित्तचित्र छनि। आओर चली हमरा सब मन्दिरमे प्रवेश करी आओर ई ऐतिहासिक स्थल जे जगह पर हमरा सब देखिए की केना जगह बड़ा बढ़िआँ, बहुत सुन्दर जगह लागि रहल छै एहिठाम। आओर अन्दर आबिकऽ हमरा सब एहिठाम आबी आओर जाहि जगह पर अहिल्याके प्रभु श्री राम स्वयं श्राप मुक्त केने छलखिन, हुनका उद्धार केने रहथिन, आओर ई यात्रा हुनकर जखन अवधसँ जनकपुर चलल छलाह है स्वयंवरके लेल, तऽ ओहि दरमियान जगह जगह पर तमाम तरहक चमत्कार करैत प्रभु आगाँ बढ़ै छलाह है। ओहिमे से एकटा जगह जे मिथिलाक बहुत बड़का, बहुत पैघ सांस्कृतिक विरासतके रूपमे छै आओर जकरासँ हमरा सब गौरवान्वित होइ छी, तऽ जगह हमरा सबके बड़ा पवित्रतम जगह बुझना जा रहल अइ। बहुत शान्त जगह छै। बगलमे प्रभु श्री रामके जे मन्दिर छनि, ओहि मन्दिरमे एखन अष्टयाम चलि रहल छै। सम्प्रति नेपालीय मिथिलासँ बहुत रास साधु सन्त सब आयल छथि। अहूँसँ आग्रह करब कि अपनेहो ऊपर आबि जाइ, अहूँ सबसँ किछु बातचीत करब आओर अन्दर हमरा सब प्रवेश करी। एहिमे हम राजीव जीके कहबनि जे अपने अन्दर आबी आओर एहिमे देख सकै छियै जे मूर्तिके रूपमे जानकी सेहो छथि, प्रभु श्री राम सेहो छथि आओर तमाम तरहक जे छै से प्रतिमा। आओर एकटा एहिठाम मुख्यतः सामान्य रूपसँ हमसभ देखै छी जे कोनो मन्दिर मन्दिरमे पुजारी होइ छथि, मुदा एहिठाम एकटा साध्वी जेना बैसल छथि, हुनकोसँ हमसभ बातचीत करबनि आओर एहि जगहके विषयमे हिनकासँ किछु जानकारी सेहो। आओर नीचाँमे पिण्डी स्वरूप दूटा जगह छै, ओहिके विषयमे सेहो हम हिनकासँ जनबनि। आओर तकरा बाद ओहिठाम एकटा चरण जेना चरण पादुका सेहो देखा रहल अइ, तऽ हम ओहि चरण पादुकाके विषयमे सेहो हम बातचीत करब विस्तारसँ। तऽ सबसँ पहिले हम अन्दर जाइ आओर अन्दर जाकऽ फेर किछु बातचीत करी। आओर एखन हमरा सब अन्दर प्रवेश कऽ रहल छी आओर किछु बातचीत। अपने इएहमे रहै छियै? एहि जगहके विषयमे हम किछु जानऽ चाहब। ई जे दूटा पीढ़ी छै, एहि पीढ़ीके विषयमे। ई माता छथिन। जी। अहिला माता। अहिल्या माता छथिन। हँ, मेन जगह जे छथिन। जी। सतयुगेके छथिन। त्रेतामे उद्धार भेल। उद्धार भेलखिन हेँ सतयुगसँ। हँ, एहि जगह हिनकर शादी बियाह, एहि जगह हिनका लड़का लड़की। जी। अंजनी लड़की। अब सतानंद लड़का। एहि जग शराप, एहि जग उधार। ई अपन जगह नहि छोड़लखिन। अच्छा, आ दोसर दोसर जे पीढ़ी छै? गौतम मुनि। अच्छा, ओ गौतम ऋषि भऽ गेल। हँ। आ ई अहिल्या माता। अहिला माता भऽ गेलखिन। जी, तऽ एहि जिनका सब चीज भेलै, एहि जग माय लोक रहै छै। जी। आ साधु रहै छै सहयोगीमे, आ हिनकर सेवा माय लोक करै छै। अच्छा, तऽ अपना सभक ओहिठाम तऽ जतऽ देखलियै मन्दिरमे पुरुष रहै छथिन, मुदा एहिठाम जे छै से अहाँ साध्वी जेना छी, तऽ एहि मन्दिरमे पुरुषके प्रवेश वर्जित छै या फेर? हँ, कहै छी, रहै छथिन, साधु रहै छथिन सहयोगीमे। हिनकर सेवा माय लोक करै छै। सेवा माय लोक करै छै। हम कनिक एक रत्ती अहाँके कष्ट देब जे कनि एक रत्ती अपने उठियै आ उठि कऽ हमरा देखाबी जे कोन तस्वीरमे के के छथिन, से कनि हमरा एक रत्ती अपने देखाबी। तऽ जी, हमसब चली आओर बूढ़ी मातासँ जनियनि हम जे कोन तस्वीरमे। जी। विश्वामित्र। जी, ई विश्वामित्र छथिन। हँ, ई विश्वामित्र, ई राम। राम। ई लक्ष्मण। आ उधार जे भेलखिन, पत्थरसँ नारी भेलखिन, से ई छथिन। जी, मतलब जहन पत्थरसँ नारी भेलखिन हेँ। जी से कहबनि जे कनि सामने आबि कऽ। एहिठाम गुरु विश्वामित्र जखन चलला है गुरुके संगे दुनू भाई राम लक्ष्मण, आओर एहिठामसँ चरण स्पर्श कऽ कऽ पत्थरके। हँ, पत्थरके नारी भऽ गेलखिन। तखन एहि स्वरूपमे छलखिन हेँ। हँ। ई तखुनका स्वरूप है। भेलखिन ने। जी, आओर एकरा बाद फेर एम्हरो किछु तस्वीर। अंजनी माता, हनुमान जी के माय। जी, अंजनी माता, हनुमान जी के माँ। हँ। जी, ई देख सकै छी अपने, ई अंजनी माता छै। हँ। और ई बजरंगबली छथि, अर्थात हमरा सब बजरंगबली हमरा सभक भागिन भेला। हँ। मिथिलाके भागिन भेलखिन। हँ, भेलखिन। और ई? ई सतानंद। सतानंद। हँ, जनक जी के, जानकी जी के यही बियाह करबेने छथिन। अच्छा, जानकी जी के विवाह इएह करबेने छथिन। हँ। जी, अच्छा, आब ओहि कात एकटा तऽ गणेश जी छथि, आओर के के सब छथि से कने अपने, आओर ई कने एहि चरण पादुकाके विषयमे। पादुका भगवान एलखिन एहि जे। जी। विश्वामित्र, राम, लक्ष्मण एलखिन, चरण ठेकेलखिन। जी। पत्थर से नारी भऽ जी, गेलखिन। ई भगवान श्री रामके चरण एहिठाम, आओर तकरा बाद जी, तऽ ओहि कात जे छै से फेर हमरा सब चली आओर आउ, ओहि कात आउ। जी, कने कने ओहि कात आउ, कने एक बेर आबि जाउ एम्हर। ई गौतम ऋषि भेला। गौतम ऋषि। जी। ई बजरंग बली, ई गणेश जी। जी, तऽ बहुत सुन्दर। दुनूके पीढ़ी बनि गेलनि, उद्धार भेलखिन, दुनूके पीढ़ी बनि गेलखिन। दुनू दुनू गोटेके पीढ़ी बनल छनि। अपने बैस जाय अपना स्थानपर। आओर बहुत सुन्दर, बहुत मनोरम आओर काफी शान्ति सन एहिठाम जे छै से बात व्यवस्था छै। तऽ एहिठुनका जे जगह, की जगह ट्रस्टके अन्दरमे छै या फेर एहि जगहपर की केना सब भऽ रहल छै, सेहो सब किछु जानऽ चाहब। ई तऽ सतयुगेके नहि छथिन। एहि जे आदमीके प्रवेश नहि रहै छलैए, खूब जङ्गल अथी, आदमीके प्रवेश नहि। जहीँ जहीँ कलयुग भेलैए कि प्रवेश हुअ लगलैए। ओ बड़का मन्दिर देखलियनि हँ, से महाराज बनेलखिन हिनकर। हँ, दरभंगामे। हुनकर नाम रहनि छत्र सिंह। जी। तऽ मन्दिर बनल, एलखिन दर्शन करऽ तऽ कहलखिन, ओ अहिलाजी प्रधान छै झोपड़ीमे छै। से तऽ मन्दिर बनेलखिन। माता कहलखिन कि से मन्दिरमे हम नहि जायब, जिनका से उद्धार भेल यऽ तिनका ओहिमे बसा। तिनका मन्दिरमे। हँ, हम झोपड़ीमे रहब, हुनका ओहिमे बसाब, हम झोपड़ीमे रहब। तिनका खरके झोपड़ी छलनि हँ। आब जहीँ जहीँ लोकके मनोकामना पूरा भेलैए तहीं तहीं लोक बना देलकनि हँ। एगो फुसरी भऽ जाइ छै सगरो। तऽ बाँहि मानि दै छै से माता हमरा छूटि जायत तऽ बैगनके भार चढ़ायब। मानि दै छै लोक, छूटि जाइ छै। उहे प्रमाण हइ, विदेशके लोक अबै छै। जी, तऽ एहिठाम सरकारसँ किछु मदद सब भेटै छै? नहि बौआ। नहि भेटै नहि छै? भेटै छै। एहि जे जनानीके दरबार हइ, आब सब तऽ अपने अपना हरान रहै छै। एहि जे सरकारी नहि मदति नहि कोइ करै छै, खाली हिनके चढ़ौना बढ़ौना होइ छै कि नहि, ओही लऽ कऽ। तऽ अहाँ सब जे एहिठाम छियै तऽ अहाँ सबके कोनो मदद किछु नहि भेटैया अहाँ सबके? नहि, हमरा सबके किछु नहि भेटै छै। तऽ ई अहाँ जे एहि मन्दिरमे मतलब ई अहिल्या माता लग, गौतम ऋषि लग अपने छियनि, तऽ की अहाँ सबके परम्परागत एहिठाम वंशानुगत अबै छै या अहाँके बाद फेर अहीँके बच्चा केओ अथिन या केना एहिठाम? कोइ हुनका भऽ जेतनि माइए लोक। अच्छा। माइ लोक भऽ जेतनि पूजा करऽ लगी। जे रहनि। जे केओ रहनि। हमरा अपन लोक रहै या चाहे कोइ रहै, कोइ हुनका भऽ एखन जेतनि। अहाँ असगरे छियै एहिठाम माइ या फेर औरो लोक छथिन अहाँ सङ्गे? हम अच्छी, तऽ हमर बच्चा है, नाती हमर है। अच्छा अच्छा अच्छा। आब नहि सकै छी, उहे सब चीज करै छी। मगर हमरा सरकारी तरफसँ हमरा किछो नहि भेटै छै, नहि किछु भेटै छै। ठीके इहे दै छथिन सब। तऽ सब चीज होइ छै, अन्नकूट होइ छै, कोजगरा होइ छै, नवाह होइ छै, इहे सब करै छथिन। जी। आओर एकरा बाद जे छै से हम एहि जगहके विषयमे कनिक एकरति आओर एम्हर देखियौ, एहि बगलमे एकटा पोखरि छै। पोखरि एखन खुना रहल छै। एहिठाम एकटा पंडितजी छथि। अपनेके नाम की भेलै? नाम रमेश चंद्र ठाकुर भेल। अपने इएहठामसँ स्थानीय बासिन्दा छियै, तऽ हम एहि स्थानके विषयमे जे छै से किछु जानऽ चाहब। पोखरि कहियासँ छै? जहियासँ अहिलाजी गौतम बाबा रहथिन तहिएसँ, तहिएसँ। हँ। अर्थात अपना मिथिलामे तऽ पोखरिमे जाठि रहै छै। नहि, ई पोखरि नहि है, कुंड है। अच्छा, कुंड छै। जी। अच्छा, कुंड छै। तऽ एहिठामका जेना अन्दरमे माइसँ हमरा बातचीत भेलै, बहुत रास चीज कहलनि ओ, तऽ की एहिठाम सरकारी जे छै से किछु मदद भेटैए अहाँ सबके? स्थानके मन्दिरके कोइ मदद नहि। ओहि मन्दिरमे हँ बाहरी घेराबा, धर्मशाला, विवाह भवन ई सब बनलै यऽ सरकारके तरफसँ, लेकिन मन्दिरके कोइ सहयोग नहि। कोनो ट्रस्ट वस्ट किछु नहि गठित भेल? नहि तऽ नहि, से न्यास बोर्ड है सरकारके, पर्यटन विभागके ओ मन्दिर है। ओ मंदिर मतलब राम जी के जे मंदिर छनि से? लेकिन मंदिर के कोई काज सरकार द्वारा नहीं भऽ रहल है। मतलब जे जे ई जे जे सौंदर्यकरण इत्यादि इत्यादि सब छै। घूट सब भेलैया अब सरकार के तरफ। अच्छा, ठीक छै। घाट ऊपर जते देखै छै लाइटिंग फाइटिंग सब सरकार के तरफ से भेलै। और एम्हर जे है से मंदिर के कोई व्यवस्था, मंदिर भवन बना, मंदिर के प्रोग्रेस एहिमे सरकार के कोई ई सब काज भेलैया सरकार। जी, तऽ कने टहलैत टहलैत चली, हमरा से बातचीत करब। तऽ एहिठाम जे मतलब अपने कहलहुँ हेँ जे सामुदायिक भवन जे अथी धर्मशाला जे छै, तऽ की धर्मशाला कएटा धर्मशाला छै? एखन 2-3 गो है, बड़का बड़का धर्मशाला। हँ। ओहिमे ओ पब्लिक के लेल फ्री रहै छै या? नहि, फ्री नहि रहै छै। ओहिमे विवाह शादी वाला डेरा दै है या कोइ कार्यक्रम भेल तऽ ओहि सबमे लेलक भाड़ा दऽ कऽ। ओ न्यास बोर्ड के, हँ, न्यास बोर्ड के अन्दर है। आओर एहिमे जे कमरा सब देखै छियै धर्मशालाके, ई सब फ्री रहै। ओ हमरा सब कनि चलै छी। तऽ एहिठाम जे छै से बहुत रास चीज कहलनि हेँ, कहलनि हेँ जेना एहिठाम जे किछु कमरा सब छै, अहिल्या अतिथि आवास एहिठाम ग्रामीण लोकके बनल अछि। जी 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 जी। ई सब फ्री है, ओहो ग्रामीण बनल। हम राजीव जी से कहबनि कि कनि एम्हर आबथि। सब ग्रामीण और जी है, जे बड़का बड़का आदमी छथि ओ सब अपना नाम पर बनबबै छथि। आर बी शाही के बनायल है ई, श्रीमती गया देवी के पति महेश्वर ठाकुर के द्वारा हुनकर बेटी दमाद सब बनायल रहनि। ओहू बगल है ग्रामीणे के बनायल। ई मंदिरो जे देखै छियै नया बनायल, पहिले झोपड़ी रहै। जी, जी, जी। ई सब ग्रामीण के दान से बनल है, लेकिन सरकार के तरफ से नहि। ई मंदिर जतेक ई मद्रासी बाबा मंदिर बनैले छथिन। अच्छा। कोनो बाबा आयल रहथिन ओहि टाइममे, पूरा राम नाम भरल है। पूरा ई खोखला है नीचे बड़ मस्त गहरा से, आ ऊपर तक राम नाम लिखा कऽ भरल है। तऽ ई सब जे देख रहल छी अपने, ई जे जे कोनो ई धर्मशाला छै, ई स्थानीय जे लोक सब छथि या दूर दूर से जे भक्त सब अबै छथि? नहि, गाँवे के सब बनल अच्छा, है। गाँवे के? गाँवे के सब व्यक्ति। अच्छा, गाँव के जे लोक सब छथि हुनका सब द्वारा निर्मित छै। एम्हर ई जे छै से ई एकटा मंदिर छै जाहिमे पूरा राम नाम छै। जे मद्रासी बाबा जी। आयल रहथिन। जी, कोनो बाबा मद्रासी आयल छलाह है जे एकर निर्माण केला है, आओर अभिलट बाबूके हिसाबसँ जे ई एक मर्द गहारसँ ई लेल गेल छै, बहुत गहारसँ एकरा उठायल गेल छै। पूरा राम नाम से लिख कऽ भरल। पूरा राम नाम लिख कऽ भरल छै जी। तऽ ई पूरा राम नाम जे छै से स्तम्भ छै। आओर सबसँ खास बात ई जे एहि मन्दिर परिसरमे वाल्मीकि रामायण के सब। जी जी, वाल्मीकि रामायणके चौपाई सब श्लोक सब जे छै से एहिमे लिखल छै, जे अपने देख सकै छी। आओर धर्मशाला सब आओर स्थानके विकास जे छै से एहिमे अपने कते दिनसँ छी परम्परागत अहाँके? हमर तऽ जन्मे एहि जन है। अहाँके जन्मे हटन, तऽ मतलब फेर ई वंशानुगत चलि रहल छै, अहाँ सब एहिमे रहि रहल छियै या? नहि, हम नहि स्थानमे रहै छी। ओना हमर दर्शन ग्रामीण है, दर्शन बात करऽ अबै छी सुबह शाम, लेकिन हमर माई जी पुजारी छथि सब दिनसँ। ओहूसँ पहिले एगो माई जी रहथिन, उहे हुनका लेलखिन, हुनके देखमे। उम्हर रामचंद्र महंत छथिन ओहि कुटीमे। और कुटीमे छथिन? हँ, आ ओहिमे जे है से ग्रामीणे पुजारी है बड़का मन्दिरमे, जे न्यास बोर्डके देख रेखमे है। जी जी, तऽ ओहोमे हमरा सब चलब, तऽ कने ओ महंत जी तक अगर हमरा सबके लऽ चली। तऽ हम ई बगलमे जे मन्दिर छै, एहि मन्दिरके की नाम छै? ई ठाकुरे जी के है, सिया पिया निवास। सिया पिया निवास। ठाकुरे जी के मंदिर है इहो। आओर हमसब चलै छी। ई जे छै से एहिमे मनोकामना सिद्ध हनुमान जी वाला एकटा मन्दिर देखा रहल अइ। एम्हर एकटा डोंगरनाथ बाबा, बाबा डोंगरनाथ जी। हम राजीव जीसँ कहबनि कि कनेक एकरा बाबा डोंगरनाथके जे छै से ई मन्दिर छै। अच्छा, हिनकर की विशेषता बाबाके छलनि, हिनका विषयमे कने जानऽ चाहब। मे जल उल लोग चढ़बै है। और महादेव के पूजा, सब देवता है तऽ महादेवो के होबाक चाही ने हुनका भी। एम्हर जे छै से महंत जी बाबा छथि, बाबाके प्रणाम। आओर बाबा, एहि स्थानके विषयमे जे छै से किछु अपनेसँ जानऽ चाहब कि एहिठाम सरकारी मदद सब किछु आबि रहल छै? नहि। कोनो मदद नहि आबै छै? किछु नहि। अच्छा, तहन फेर एहि स्थानके विकास? बड़का स्थान है, अपना अपना संपत्ति है। अपना अपना हिसाबसँ। अच्छा, तऽ चूँकि जे मिथिलाक जे चिन्हित जगह छै, जे हमरा सभक सांस्कृतिक विरासत अइ, ताहिमे अहिल्या स्थानके तऽ बड़ पैघ नाम छै, तहन फेर ई उदासीनता किया, एहन जगहके उदासीन किया बना कऽ राखल गेल छै? यहाँ कोई विकास के अनुदान नहीं है। यहाँ से यहाँ जैसे विकास होता, पर्यटन भवन बनता, साधु संत के लिए धर्मशाला बनता, से सब नहीं। ये सब हम बनाए हैं। ई अपने बनेलियै? हाँ, सब का हम पूछो नहीं सर। जी, ई ग्रामीण के सहयोगसँ या फिर? हम अपने बनाए, हम कथा कर देते हैं। अच्छा, कथा कऽ कऽ। बाबा, अहाँके शुभ नाम की भेलै? ब्रह्मचारी रामचंद्र शरण। रामचंद्र शरण। तऽ बाबा, ई राजीव जी से हम कहबनि कने एकरा विस्तारसँ जे छै से एहि पूरा जगहके देखाबथि जे जी। यहाँ पे हमको खंती गाड़े में ललित किशोरी से ये महाराज। ललित किशोरी। हम बोझ बजे अयोध्या से आकर के, अयोध्या से आकर के। तऽ ऊपरमे अपने सब देख सकै छी। हम राजीवसँ कहबनि कि कने एहिपर एक बेर कने देख देखथिन। श्री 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 108 योगीराज चतुर्वेदी श्री सीताराम श्री ललित किशोरी शरण जी महाराज श्री अयोध्या जी से 1821 में यहाँ पधारे। उनका पोता चेला रामचंद्र शरण रामायणी ने इस स्थान का निर्माण किया है। जे जे साधु बाबा अपने छथि, तऽ अपने मूल रूपसँ अयोध्याके वासी छियै? हम छी राजनगर के वासी। अच्छा, राजनगर के वासी छियै अपने। हम यहाँ रहते 50 साल से। अच्छा, तऽ राजनगरमे कतऽ? सिमरी है। अच्छा, सिमरी। हाँ। हमहूँ वहीँके बगलेके छी, हमर घर मैलाम अइ। अच्छा, तऽ सिमरीमे कतऽ? अब हमको हमको मौल है कतऽ से, हम आए सुबह बाद में हैं। हम तो 12-13 साल में वहाँ घर छोड़ दिया। हम अयोध्या जी पढ़ते थे, काशी में पढ़ते थे। जिसको जो पूछना है सब जवाब देंगे। तऽ ई बाबा राजनगर सिमरी से अला है, रामायणी छथि, और आब अपन घर तक जे छै से बिसरि गेल छथि जे सिमरीमे कतऽ हमर घर अइ प्राय सेहो। हम शादी विवाह नहीं किए हैं। अच्छा। हँ, तऽ बाबा ब्रह्मचारी छथि आओर ई सभटा जे ई परिसर देख रहल छी से बाबा रामायण कथा कऽ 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 एहि परिसरके जे छै। कोई चंदा नहीं दिया है। जी, तऽ बाबाके कथन छनि जे एहिमे एको गोटा केओ चन्दा नहि देलथि हेँ। ई स्वयं रामायण कथा कहि कऽ बाबा श्री रामचंद्र शरण रामायणी जी, ई बाबाके द्वारा डेवलप कयल पूरा जगह छै। आओर ओ जे बड़का मन्दिर छै ओ मन्दिर न्यास बोर्डके अन्तर्गत छै आओर ओहिमे जे छै से सरकार एहिठाम सौन्दर्यीकरण पर तऽ किछु साइड साइडमे काज केलकैए, मुदा स्थानके जे छै से जे विकसित जे विकास हेबाक चाही तकरामे न्यास बोर्डके तरफसँ जे छै से किछु नहि कयल जा रहल छै। एहन स्थानीय जे लोकसभ छथि तिनकर बाबाके आओर माइजीके हिनका सभक कथन। जी, 50 बेर मीटिंग भेल हमरा सामने में। जी। 50 बेर सब हलुआ चश्मे खेलक अकेला अपना और बड़े बड़े मुखिया से से हाँ, हम देंगे अपना काम से इतना पैसा देंगे, हम इतना पैसा देंगे, शंख डपोर शंख आ शंख से बात और कोई नहीं दिया। और उसके सामने में देखो बना के छोड़ दिया। चंदा भी करते थे रघोली चौपटा जहाँ तहाँ से और कथा भी करते थे। तऽ बाबाके ई आक्रोश छनि, ई व्यथा छनि जे 10टा 50टा मीटिंग हिनका सङ्ग सामने भेलनि हेँ, तमाम लोक एलै, लेकिन केओ गोटा हिनका से ओहि तरहे सहयोग जे छै से सरकारी रूपसँ नहि भेलनि। तहन ई रामायण कहि कऽ बाहरसँ किछु आनि कऽ तहन जे छै से स्थानके विकास केला। ई एकटा बड़का जे छै से दुखदायी विषय छै। 50 गाम पर लोग हमको जानता है सब। जी जी। सब कहेंगे बाबा धन्य है आप, धन्य है। तऽ भाई को नाम है इधर। तऽ एहिठाम कतेक अहिल्या स्थानके अपन कतेक जमीन छै? अहिल्या स्थान में भाई 3 बीघा जमीन अहिल्या स्थान छै। 3 बीघा जमीन। हाँ। की जमीन अतिक्रमणो भेल छै या फिर जमीन छै पूरा? नहीं, सब बटाई लागल छै। अच्छा, बटाई लागल छै। हाँ, 5 बीघा हमरो है, 2 बीघा है जमीन। अच्छा अच्छा। सब बटा रहता है। अच्छा, तऽ अतिक्रमण वाला बात एहिठाम निकलि कऽ नहि आयल, जे जमीन छै से बटाई लागल छै। आओर निश्चित रूपसँ जे छै से जे हमरा सभक सांस्कृतिक यात्रा अइ, मिथिला सांस्कृतिक यात्रा, ताहिमे तमाम जगह गेलाके बाद एकेटा चीज निकलि कऽ आबै छै जे उपेक्षा, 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 चाहे ओ न्यास बोर्डके स्तरसँ होइ या सरकारी स्तरसँ होइ। आखिर एहन एहन जे चीज छै ओकरा किए नहि सहेजल जाइ छै से समझसँ परेके चीज छै। अहिल्या स्थान जे छै से एखन जे रामायण सर्किट नया मोदी सरकारमे जे रामायण सर्किटके स्वीकृति भेटलैए, ओहि रामायण सर्किटमे एहि जगहके चिन्हित कयल गेलैए जे अयोध्यासँ लऽ कऽ जनकपुर धरि एहि बीचमे राम जतऽ जतऽ किछु किछु चमत्कार कयलनि हेँ ओहि तमाम जगहके जे छै से रामायण सर्किटमे चिन्हित कयल गेलै। तऽ 37 करोड़ रुपैआ जे छै से भारत सरकारसँ आओर लगभग 25 करोड़ बिहार सरकारसँ एतेक आवंटित कयल गेलैए। तऽ एहि तमाम टाकासँ एहि जगहके डेवलप कयल जेतै जे रामायण सर्किट छै। आओर ई जगह बड़ा पवित्रतम जगह बुझा रहल छै, लेकिन किछु शिकायत चाहे ओ माइजी होथि या फिर जे रामचंद्र शरण बाबा छथि हुनका सभक छनि। आओर एम्हर जे राम मन्दिर छै जे महाराजके द्वारा स्थापित मन्दिर, आओर ओहिमे हमरा सब सेहो चलब। राजीव जीके हम कहबनि कि मन्दिरके देखाबथिन जे कोन तरहक मन्दिर छै। एखन राम नाम ओहिमे चलि रहल छै, कीर्तन संकीर्तन चलि रहल छै। तऽ एहिठाम बड़ा सुन्दर जगह आओर एहिठाम महिला सब राम नाम गाबि रहल छथि, अपने सब देख सकै छियै। एकटा भव्य मन्दिर आओर एहिके बाद हमरा सब चली एहि मन्दिरमे। एहिठाम राम नाम चलि रहल छै। हमरा हिसाबसँ जे सब एहिठाम अबै छथि दर्शनके लेल ओहोमे सँ किछु गोटे एहिठाम आबिकऽ राम नाममे भाग लै छथि। तऽ हम कहबनि जे कने विस्तारसँ एहिठाम जे राम नाम अनुरागी सब छथि हुनका सबके सेहो देखाबथिन। आओर जे जाहि तरहक राम नाम धुन एहिठाम चलि रहल छै तऽ ओकरा देखाबैत फेर हमरा सब मन्दिरके तरफ जायब, मन्दिरके दिस। आओर एहिठाम एहि आब अन्दरमे ई मन्दिर आओर एहि मन्दिरमे प्रवेश केलाके बाद एकटा अजीब तरहक ठण्डक जे छै से हमरा सबके भेट रहल अइ। आओर अपनेके शुभ नाम की भेलै? बैद्यनाथ झा। बैद्यनाथ बाबू। तऽ बैद्यनाथ बाबू, एहि जे एहिठाम जे प्रतिमा सब छनि, ओहि प्रतिमामे किनकर किनकर प्रतिमा छनि? प्रतिमा चारू भाई के छनि। जी, चारू भाई के। हाँ, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, जी, हनुमान जी, माता जानकी छथि, उर्मिला छथि। हुनकर माने लक्ष्मण जी के उर्मिला के कहते से रहे। जी जी ई महात्मा मुनि जी छथि। जी, मुनि जी मतलब गौतम गौतम नहि, वाल्मीकि, ई देखो, विष्णु स्वामी। अच्छा, तऽ ई पूरा जे छै से एहिमे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, जानकी जी, ओहिके बाद गुरु विश्वामित्र, एम्हर मिथिलाक भागिन हनुमान जी कहि सकै छियै, हनुमान जी छथि। तऽ अपने तऽ ग्रामीण इएह ठाम अहियारिएके छियै अपने, तऽ की एहि जगहके जे छै से सरकार दिससँ किछु मदद भेट रहल छै? किछु भेटै छै, लेकिन जे चाही से नहि भेटै। जे चाही मतलब कि जेना रिपेयर तिपेयर जे है से सब बाकिए छै एकर। ई मंदिर किनका द्वारा बनायल गेल मंदिर छै? राजाके बनायल छै ने, दरभंगा महाराज। हाँ जी। तऽ ओकरा बाद फेर एकर जीर्णोद्धार नहि भेलैए नीकसँ? नहि, कहाँमे देखल नहि छै, जहाँ तहाँ सब झड़ल झड़ल छै। ओ तऽ कहू जे उहे लागत से उहे चीज धातु से बनल छै। तेँ एखन जखनी तक जी जी एहिठाम से बाहर डैमेज बाहरमे छै। और एहिठाम शालिग्रामके सेहो पूजा होइ छनि। तऽ शालिग्राम एहिठाम बहुत रास शालिग्राम, एकटा ओहोमे देख रहल छियनि शालिग्राम, आओर इहो ठाम शालिग्राम छथि। तऽ बड़ा पवित्रतम छै। ई छोटा छोट मूर्ति जे छै जी से जहाँ तहाँ जे लोक तीर्थमे गेला हँ, जी चाहे गेली है, जे जनी जाय जी से ओहिठाम लागि बैठना। जी जी जी। तऽ एहिठाम तमाम तरहक चीज एहिठाम देख सकै छी। इहो ठाम शालिग्राम, आओर हम राजीवसँ कहबनि कि शालिग्रामके बस। आओर बहुत सुन्दर पवित्रतम स्थान आओर सांस्कृतिक जे हमरा सभक यात्रा अइ ताहिमे ई एकटा नीक स्थान। हालाँकि एकरा जे छै से रामायण सर्किटमे लेल गेलैए। उम्मीद करै छी जखन एहि सर्किटके निर्माण हेतै तऽ एहि जगहके किछु अलगे महत्व रहतै। तऽ अपनहो सब एहि जगहपर आबी आओर आबिकऽ भगवतीसँ आशीर्वाद ली। जी, एकटा सिद्ध जगह छै, जे जगहपर प्रत्यक्षम किम प्रमाणम वाला गप छै, जे पत्थरके अहिल्याके प्रभु श्री श्री राम जे छै से चरणसँ स्पर्श कऽ हुनका सदेह केने रहथिन। इन्द्रके जे षड्यंत्र, जे कुटिचाइल, तकरा बाद जे अहिल्याके गौतम ऋषि श्राप देने रहथिन, ओहि श्रापसँ एहिठाम मुक्त कयल गेलनि हेँ। तऽ ई एकटा मुक्ति स्थल छै जाहिठाम पत्थरसँ सजीव अहिल्या बनल छलथि हेँ। तऽ ई एकटा सुन्दर सन जगह, जाहि जगहपर आबिकऽ हमरा सब स्वयंके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी। एहि अङ्कमे एतबे। अगिला कोनो पर्यटन स्थल, अगिला कोनो सांस्कृतिक स्थलमे फेर जायब, ओहिठामके जे स्थिति छै तकरासँ अपने लोकनिके अवगत करायब। सहयोगी मदन झा, धीरेन्द्र झाके सङ्ग राजीव चौधरी और ललित नारायण झा, मिथिला मिरर, अहियारी अहिल्या स्थान, दरभंगा।